देखी जाओ। 500 हजार रुपैया कहतै कतऽ से लाबै फेर पेड़ा रहता। एकटा धिया पुता लए कहै छै कि जो हमरा कारे कीन दे। कार की करबी तोरा कार की है? तो सब दिना लोग साइकिले पर चढ़ैत रहबै हम। मरी कार चढ़ै वाला नहि चढ़ै बकलेल हा। चढ़ै वाला छियै। एगो बा ई धिया पुता के खेलै वाला खेलौना छियै। हां हां ओए कार चढ़ै वाला नहि छै। हां हां ए चढ़ै वाला छियै जी। ए माछ भी तू अभी अकेला के चले के बकलेले रे। चल चल गाड़ी ले चल भरि पेड़ा कीनते जेतै बस कार ट्रक। ई मशीनगंज छै। हां ये मशीनगंज के में बाप हम सब नहीं लेबे लेबे न करबे। पुलिस जे बॉर्डर पर झगड़ा करैत रहे छै मशीनगंज लागल से आज न हो। चल रा चल चल भरि पेड़ा त मशीनगंज या कारे ई मनबै पैसा छै है। चल न रे रामलाल तू हमरा कथी ल एते माथा चाटै छी हमरा त एकदम चूड़ी ले ले न। चल करियो और कही एते त एके बेर लेबै। चल न उ सब छूटि गेल छै हमरा जीव उड़ैया। प्रसाद ले ले ना। चल एबै तब लेबै। चल सब चीज में एबै तब लेबै। आब कहिया लेबै? सब कोइ जर हेबै न तब कनिया की सब लेतै तब कीन देबै। माया गे हां अथी विश्वकर्मा बाबा के फोटो ले ले त ना ई लेबै। आबै छै भोला बाबा के लेबै बासुकीनाथ के पार्वती जी के त ओ लेबै। एहिमे सब देवता छै। आ विश्वकर्मा पूजा में साइकिल के पूजा करबै न गे? एही में सब देवता छै। चल विश्वकर्मा बाबा लोहा लकड़ के छै अथी। चल तू हमरा बड़ माथा खाइ जा। उ सब एलै कि नहि एलै हर एलै कि एलै गाड़ी लऽ कि नहि गेलै से भैया रे नारियल वाला की में हां लेबै लेबै त कहै छियौ तब लेबै। चल न पैसा नहि रहै छै त बाप के हुड़िया लाबै छै बाबा धाम। छै पैसा प्रसाद आर लेबै ओते पैसा जीप आ कार किनै लए नहि लाभ न छै। भैया देखी गे मैं के देखी गे भैया देखी गे छोड़ी दो बहिना एके टांग लगा कूद छोड़ी कहै छी बाजो हां कहिया सिखबी बजै लए? अरे की कहै मौसी कहबै। चल करै छै मुस्कै छै। की नाम छै दाइ गे? नाम कथी छियौ? राधा। बाप रे मुल्का खेल क्या लै छी दाइ गे? फसै नहि छी गे? ककर बेटी? ककर बेटी छी? उ सब जादू गुण करै छै। इधर ते करे बाबा धाम दू पैसा कमाबै छै गरीब छै अपन खाइ छै। चल न हमरा एक बेर चढ़ा देबी बाप चढ़बो में हम फिर पर ओकरा के जादू गुण छै। तोरा कोन जादू गुण छै रे बकलहा रे? खसि पर भी मुँह कान टूटि जेतौ। हमरा पुत नहि हेतौ दाइ गे। नहि बकलेल छै तऽ चढ़ि कऽ गिर पड़तै खनिये जेतै। चल तू हमरा दोसर बेर से हमरा नहि आनिया बाबा धाम की किछो नहि देखा दै छी तू। तोरा हम कोबले रहौ ने एबरी हम लए कऽ एलियौ। आब तोरा हम नहि लए कऽ एबै। तू हमर माथा चाटि लेलियै ओना की ताकै छी? चल न हमरा ये देखिए ओकरा दिस एना माथा ताक। चल एना माथा ताक न गाड़ी ले चल न। कहि देबो पुलिस के पकड़ा देबो मने ठीक भए जेतौ से बुझली। हमरा के पुलिस पकड़तै तोरा बकलेल छी। चल केना के बाबा खा कहबे बाप कहबे किछो ने हमरा कीन दे छै हमर माय। बाप रे बाप मैं के देखी जहां जाओगे। बाप रे बाप कते सेंट लगै छै जेना लगै छै के छै ई आम के छै कटहर छै आमरा छै मरचाइ छै। एक एक किलो सब डला ले अपना खेत रोपे ले जौन सब आबै छो। जौन के कहले ये अचार हम कीन लेबै। अरे अचार खेते जौन तब न दोसर बेर से फेर ओते रोपे ला। कहाँ छो दुकान वाला? हां हां यही छै ओ पैसा नहीं छै ओते बड़ महग दै छै। चल न भाई अचार लिया पड़ते ते चल न ले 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 पैसा छौ जे पहले ले ले पैसा ले ले दूटा बात करतै न। पैसा लए के एली कि एने से? पैसा तऽ लए के एली आधा पैसा तऽ हमरा सठा देली बकलहा। चल न चल पैसा दऽ लेबै। चल नहीं कटहर के अचार लेबो। आबै छै कनिया कनिया संग में पैसा छै कीन देबो चल। ए सिकड़िए दे देता वो दुकान वाला जानी हम सिकड़िए दे दिए तोरा अचार खातिर। चल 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 चल।